देख दे दे हम सब चलली अपन हम सब चल दोसरा अहाँ जगह। सब जाओ, अहाँ सब जाओ। गे दैया, गे दैया, केना करे है गे मर्दा। हम सब ओना नहीं जाए वाला छियै। हाँ, अब धिया पुता तो होए वाला हो, चाहे ऊ 5 महीना के रहे या चाहे 9 महीना के रहे, चाहे तोहर वाला रहे, चाहे नैहर वाला रहे, चाहे दोसर वाला रहे, हमरा सबके नेक देवता साहित्य के सखी। गे सखी। ये सखी ये कूद के हम पीस देबो नेक दी का। गे सखी, लटकी ज्यादा बजे हो गे। जो तू एकरा सबके नेक दै छी। कथी लेबही तू है? गे दैया, गे ओतऽ टेंशन नाक कान कटल जाइ है तू सब। दैया, गे दैया, गे। मारे छिकिया। अरे हमर बात तो सुन बाबा, रे बाबा। ए बाबा। अरे हमर बात सुन ना। अरे अरे मर्दा। नहीं नहीं नहीं। तोरा ठीक नहीं होतो। अब बानर ए मर्दाबा, ई कल रे मर्दाबा, तोरा ठीक नहीं होतो, तोरा हरहरी बचल जेतो। हुरा छै देखिए, हुरा छै देखिए। बाबू, लाठी लगा। कोई गांव का घर, गांव घर के लोग सब नहीं घुसे। आ मौगी से आब हम खबर लै छी, आखिर ई बच्चा ककर वाला छै। दर्द होई हो, मारे तो मारे सोझे फांसी। तू बच्चा दे चलू ना। केते मार मारलो से हॉस्पिटल हो। हॉस्पिटल चलू ना। तोरा अंगने मार। भौजी, ई की तमाशा देखै छथिन? कम से कम बेटा के तऽ सम्हारथिन। ए, कथी समझेबै? बच्चा नाक बच्चा कान ककर वाला कटा हो? देलका, समझबियै? भऽ गेलै तऽ की करथिन? मार देथिन? आप क्या बातें हैं? एक नंबर के सरोजनी आप गया अथी है। है, हम कथी एक नंबर के छी? हैं? ए, आप हमरा क्या सबके समझते हैं? इज्जत नहि। हम हमरा तो सबके हमारा इज्जत नहि। इज्जत गमा रहा मित्र आब है। की करबै तऽ? आ तब आप लबर लबर बातें हैं। अरे हम अपना बहू के कुछ भी करे, आप नहीं बीच में टप टप। अहाँके बहू हमर ननद नहीं है। अरे ननद होगी बात। अरे प्यार से भी कोनो बात हो सकले है। बता बता, पूछ, पेट में ककर वाला धिया पुता छो? बाज। बोलियो ना दाई, बोलियो ना। बाज जल्दी। बताइयो ना। बाजे आ, छथिन। मार देतै, या बाजे केना करै छी छथिन। मार। आराम से नहीं पूछबै। बाज। बताइयो दाई, सच सच बात बताइयो। बाज जल्दी। सच सच बताइयो, एना मार देता अहाँके। बाज। बात ई छै ना। की छै? की जब हम बाजै छथिन, बाजै छथिन। बाज। ओते नहि गुस्सा करना तू तऽ। तू चुप रहा, तू नहीं बाजा कुछो। अखन हमरा पूछे जा पूरा क्लियर बात। शादी से पहले जीजाजी बहुत हमरा गवाबै छलखिन हँ। शादी से पहले तोर जीजाजी? हाँ, और उनके साथे बहुत हंसी मजाक हो छलै। हाँ, अरे अबे हाँ, हाँ, हमें ही भऽ गेलै। अरे तोरी बहिनी, ई की सुन रहल छियै? मतलब जीजा वाला पेट हो गया मोगी? आय तोरी बहिनी। दाय गे, दाय गे, केहन छी निर्लज्जी, दूर जा। गे मगी गे, जब जीजे वाला पेट करे के छलो त तू हमरा से बियाह किया के लगे? स्वाइत स्वाइत, ई जे है से भुटबा मर्दाबा दुइया दुइया दिन पर आबि जाइ छलो। बुझा कह। अतः एतऽ आबि जाइ छलो। त बाप के अलुआ ले ओकरा टपै दै छलो? आय ओकरा ठोटी पकड़ के खत्ता में किया ने फेंक देलो? कोना फेंक दियै? कर कुटुम आदमी के फेकल जाइ है? आय। नहीं, एना करै छियै। ओहि सारू के हम तऽ फोन कऽ के बजबै छी, फोन कऽ के बजबै छी। जीजाजी के बजेते एकर मतलब करे, मार पीट करे। करे। ये भौजी, समझाबियो ना। हम के समझा? मार देते जीजाजी गलती के। करे छी अहाँ, समझाओ। जीजाजी हम के मार देते मर्दवा। करते मार देते। समझ गेल है, मार देते। के हम बजबै छी। जल्दी। कोनो चलाकी कऽ के आ तकर बाद बजा के आ तब देखा दै छी ओकरा हम, तब देखा दै छियै। की बुझै है? आँय, नाइन टा के मर्दाबा हमरा मौगी के पेश देलक, हमरा मौगी के। नाम गामा साध। आ ये तऽ हम हेलो। हेलो। सारू छी? हाँ हाँ। हम चुनालाल अहाँके सारू बजै छी। कहलहुँ की सारू, हम बम्बई से आबि गेलियै हन। अखन हम झाड़ा फिरै छी। झाड़ा फिरै छी? हाँ। बाप के अलुआ पेन छू करू आ जल्दी से न हमरा ओतऽ आउ, अर्जेंट काम या। की बात या यौ? कहलहुँ की, हम बम्बई से एलियै ने तऽ हम सोचलियै कि पार्टी दऽ दै छियै, बुझलहुँ? कथी के पार्टी यौ? कथी के पार्टी? देखियौ अहाँके कही ना मांस उजरा भात के रसगुल्ला मांस रहब। मांस भात के कही ना तऽ एतौ। के अलुआ, तू तऽ बजबे नहि कर, तू बजबे नहि कर। हमरा जे बात जे जे मन होइ छै। चुप ले दाइ, तब ओतै से हम लेके सुनब। चलू ना डॉक्टर हियाँ। चुप हो। कालो पार्टी दऽ रहल छै। उजरा रसगुल्ला रहतै चारि गो के, आ ललका रसगुल्ला, लाल जामुन कहै छियै से रहतै, आ एकदम या या एक एक पौआ के मुंगबा वाला लड्डू रहतै, बुझलहुँ? हमर बोन फुलल है, हम नहीं आयब। बुझाक बुझाक, हे अहाँके कुत्था भऽ गेल है से? आँय? हाँ यौ। सुनबै यौ बुझहक, ताहि दुआरे तऽ अहाँके बानर जकाँ बोंग फुलि गेल हैत, हम बुझै छियै। हँ, कहलहुँ की, आबै छी। अरे आँय। रोब दही ना अच्छा, तब आबै ने छी, एतै। आबै छी। आँय, अब लड्डू मुंगवा पर थोड़ी एतौ। तऽ आउ ने, आउ ने, एगो बोतलो रखबै, आउ। ललका बोतल? हाँ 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 हाँ। 2 किलो बनबा पड़त। अरे 2 लीटरा बोतल राखि लेबै, चिंता नहि करू अहाँ। ठीक छै, ठीक छै, हम राखै छी फोन। ठीक छै। जल्दी आब, अर्जेंट है काम, जल्दी आब। ठीक छै। हाँ, कियाकि पंगत पर सब बैसल है कन, जल्दी आउ, राखै छी। कथी ला एहि बीच में घुसि जाइ छौ? कथी ला घुसि जाइ छौ? अरे तो मारला से जे है से बात के फैसला हेतै। बात के फैसला? आया अरे बाबू, एगो कत्ता निकाल के रखा। कत्ता? कत्ता निकाल के रखा। हमर लाठी बहुते काफी है। नहीं नहीं, आर हमर सारू ये तो भुजरी भुजरी जना खस्सी के मांस के कुतर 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 काटि दे कान तने क्या ओकरा हम काटि देबै, बुझला? किया अहाँ एते तमसाइ छियै? ले चलू ने दाइ के हॉस्पिटल। देखी, ओकरा एको रत्ती विचार होय है? हॉस्पिटल? हॉस्पिटल ल जाइ छै। बाजू ना अहाँ। नाम अहीं के होयत, दोसर केकरो नहि, बुझलियै? हैं? हम दोसर के धिया पुता के अपना घर में रखब? हैं? दोसर के धिया पुता के ये अन लबर लबर ने बाजू। बाप कोई रहे, बाप कोई रहे, लेकिन अहीं के पप्पा कहत। हैं? देखी, ककरो धिया पुता हमरा पप्पा कहते नहीं। तऽ अहीं के ने कहत पप्पा। ओए, दोसर के जन्म धिया पुता हमरा पप्पा कहते, कते शर्मिंदा वाला बात है। की साली जी? देखी, देख, देखली? मन तो हैया ये करो जे है से हम अब पजड़ दिए साली जी, पजड़ दिए। मार दी छै। बाप रे। यौ भाई, गिना देलकै, गिना देलकै, गिना देलकै तोरी बहिन। है ना है, केना एलौ? है सुलभा भेल चलता है के फोन नंबर लऽ लिअ। हमरो बचा के हमर मारलक। Phone number, phone number, phone number, phone number. गई ये भौजी कहने झगड़ा नहीं करती चाची के मार दे, मार दे। समझाते छियै ने बहन के, की हमर करियै? बुआंग फूलल या ने? ऐ, आई बुआंग फूलल है तऽ की हम करू? अलहुआ फूलल है, अलहुआ। और फुला दे, मारत मारत फुला दे, जेना बानर के बोंग लाल रहे तेना लाल कऽ देब, बुझलौ कि नहीं? बेसी भाषा नैया के देख के तू और चल चल। हम जब बुझती अहाँ एहन छी तऽ घर में टपा देती, मारि घुस्सा से की केलू? मारि घुस्सा से की मारि। केलू? की बात? की केलू? की केलू? की केलू? मारे की चल, की केलू? हाँ, पहिले ई बताओ। कनिया, मजबूरी हम तू जे है से बीच में नहीं दूध बाज। हम। ओकरो जे है से हम। ए बाबू, शांत रह। रे कहलहुँ मटकूरी हमर, दूध हमर, आ जोरन डाले वाला अहाँ के छी से दही के थमा अखन जनम देले? हम तऽ मिस कॉल मारलियै। मिस कॉल मार? हाँ। के कहलक बहु हमर चले तऽ यहाँ किया मिस कॉल मारलियै? आँय, पहिले ई बताओ। हम रिसीव नहि केलियै, हम तऽ मिस कॉल मारलियै। अरे मिस कॉल जे मारलियै तें ने रिसीव कऽ लेलकै हमर बहु। अरे बौआ, सुन ने। नहीं मिस कॉल मारती है, नहीं रिसीव करते मोगी। ई अन्ना नहीं सुनतो, एकरा पटक के आ छाती पर चढ़ के हड्डी तोड़। एकदम सही बात कहै छा, हड्डी सही तोड़। बात कहै छा, एकरा ओना नहीं समझते। नहीं छोड़े के है। हमरा बुआंग फूलल ये तऽ कतिला हमरा मारे छै ते दुख रहै छै हम। हाय, दुख में रहू आ चाहे खुश में रहू, वैसे नहीं मतलब छै, दबोच के अखन गर्दन अच्छा, चाटि एगो बात और कहै छी साले। की? एगो और बात कहै छी अपने। की कहै छी? की कहै छी? हम तऽ है बाजू ने, की कहै छी? आ तऽ बैस के जड़ि में किया लऽ के एलौ? हाय, हम तऽ मिस कॉल मारिए देलियै हन। हाँ। आ रिसीविंग कैये लेलकै। हाँ। तऽ हमरो अथी छै गलती ने। देखियौ देखियौ देखियौ, बेरी बेरी अहाँ इएह बात कहै छी। आयो मिस कॉल किया मारबै अहाँ? बहु हमर छै, छै ने यौ? आँय, तऽ अहाँ किया मिस कॉल मारबै? हम मारबै ने यौ। आ मारिए देलियै तऽ की भऽ गेलै? आ की भऽ रिसीविंग भऽ कैये लेलकै तऽ की भऽ गेलै? गलती हमर तऽ गलती भेलै, हमर आबि जेतै तऽ बढ़िआँ बात ने छै। के बच्चा के एहि दुनिया में आबै दियौ? हँ। ई की बाजि रहल छी अहाँ? ओहिमे हम हर खर्चा देब अहाँके। अरे जन्म आइयो जन्मेलियै अहाँ धिया पुता, आ उ धिया पुता हमरा जे पप्पा पप्पा कहतै, उ नीक लगतै? आँय? पूरे बच्चा सब बुझतै एते यौ। मतलब झाँपे के बात हँ, करियै। झाँपे तोपि के बात के सलटा लियौ, की अथी करै छी। देखियौ, बात रहि गेलै ओहिके नहि, हँ। बात एहिके है। बाजू। कि हमरा कनिया के जे बच्चा हेतै हाँ। ऑपरेशन करा के अगर हेतै तऽ ओहिमे तऽ खर्चा पड़तै। हाँ, खर्चा। खर्चा पड़तै कि नहि? हाँ, खर्चा तऽ ओ पड़तै। खर्चा हम किया देबै? कियाकि अहाँ पेशने छियै तऽ अहाँ दऽ सकै छियै। हम देबै, सरकारी में भर्ती करा देबै, ओहिमे कम बेस रुपैआ में भऽ जेतै, बढ़िआँ जेतै। तऽ ओहिमे अहाँ खर्चा उठबै छियै? हँ, हम उठबै छी। बच्चा के जे छठियार हेतै, ओहि छठियार में अहाँ भोज भात करबै? हँ, भोज भात बढ़िआँ जेतै हम करब, अहूँके खर्चा लागि जायत ओहिमे। अहाँ की सब देबै कहू, खोलि के। ओहिमे हम देबै भात देबै, हाँ। चावल देबै। बुझलियै, चावल भाते के कहै आ भात चावल वेराइटी सब देबै। हाँ। तरुआ सब दऽ देबै। अच्छा। मिठाई सब दऽ देबै। देखियौ देखियौ देखियौ, माछ भात के भोज रहै दियौ। हाँ। चारि चारि पीस के रसगुल्ला रहै दियौ, बुझलियै? जे हमरा बहू के दुख में दवाइ बीरो लगतै से दवाइ बीरो अहाँके दै पड़त। हम आधा देब। अहाँ दै पड़त। हाँ, हाँ। देखियौ, आधा नहि, पूरा उठैयौ। हे हे, पूरा हम केना उठैयै से कहू? सब दिन के लेके हमही तऽ उठा। आ ओतबे नहि, बच्चा के जे छठियारी कपड़ा सब जे होइ छै, हाँ। से छठियारी कपड़ा सब दै पड़त। देबै ना? खुशी से हम देबै। आ देखियौ, पढ़ाइ लिखाइमे किया तऽ आइ आजकल के दिनमे बहुत, आजकल के दुनियामे तऽ बहुते पढ़ाइ लिखाइमे खर्चा होइए, तऽ पढ़ाइ लिखाइमे खर्चा देबै? हम 5वां क्लास तक देब पढ़ाइ लिखाइ, तकर बाद अहाँके दिअ पड़त। अच्छा चलू, हटाउ हटाउ, बाकी खर्चा कुछ और दैत रहबै की? अच्छा, खुशी से हम दऽ देबै पढ़ाइ लिखाइमे। चलू तऽ बात खत्म करू। भग हो भाई, ये बात कहै के चाही पहिलिए से। ए, बाबू, बात भऽ गेलै, चल हटाबा। कथी बात भऽ गेलै रे? आँय? कथी बात भेलै? जे बात करे के छलै हम सारू कऽ लेलियै। ये दाइ, कोन बात, कोन बात कऽ के चलि एलै दुनू? ये कते मेल मिलाप भऽ गेलै दुनू के, देखी। सारू तऽ गला मिल लिया। सारू, नमस्कार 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 बाबू। देख रहल छी। हमरा सारू के कल चला के आ एक लोटा पानि पियाबा। अरे तोरी, हम पानि पिया दिए? सरोजनी जी, चाय कनी सारू ला बना दियो, चाय बना दियो। आइयो ऐसे पहिले कते लड़ाई झगड़ा कलिए, तुरंते में अहाँ के दुनू के की भऽ गेल? है, अब कथी ले अहाँ फ्लैंग किस ले छी हमरा बोके? आँय, देखियौ, आब खर्चा देबै तऽ इहो से जेबै? अरे भाई, आँय, ई बात भेल छल? केना? ई बात भेल छल? आँय, आब जे भेलै से भेलै, एहि बात के आगा नहि बढ़बै के। कनिये कनिये अथी कऽ लेबै। रे, मन तो हैया जे मारि दिया हम ओकरा। रे, तू कथी बात मिला छोड़ा लेली? ना, छोड़ा ना, छोड़ा ना, सारू है हमर। डॉक्टर यहाँ चलू ना लेके अच्छा, सारू, हमरा बुझाइ दै रहल या कि आब बच्चा भऽ जेतै। एना करू, अहाँ जाउ, बोलेरो लेने आउ तऽ जाउ। पाइ दियौ ने, पाइ। अरे, अहाँ के जब बात केलिए ना, पाइ अहाँ देबै ने यौ? आँय, हम दऽ देबै अहाँके, तेलक दाम दिअ पड़त। अच्छा जाउ। हम तकर बाद दऽ देबै। जाउ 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 जाउ। ठीक छै, हम जा रहल जाउ छी। जाउ, बोलेरो लेने आउ। है, लेकिन बात की भेलै से कह ना। अरे तू शांत रहा ना। ये सरोजनी जी, जाओ ना, मोटा छोटा बानी हाँ, बना अच्छा, बानी। बोलेरो वाला के गेले सारू कहै ले। ठीक छै, ठीक छै। ये तैयार सो जाओ, हॉस्पिटल चल जेबै अपना सब। हां ठीक। जाओ, जल्दी सन करू, तैयारी करू एने। लेकिन हमहूँ बुझि जाब तऽ बढ़िया हेतै ने। तू बाप के अलुआ को बुझ के करबा हैं? जे बुझे वाला छले से बुझ ले, अब तू की करबाक बुझ के? जा अपन बथानी पर बकरी जे भेनारी कऽ देने हेतै ओकरा तू साफ कऽ दिहक, जा। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब, कते बड़का कांड कऽ देलकै हमर सारू। आँय, आब बुझियौ, हमर सारू हमरा कनिया के मिसकल मारि देलकै। हमर कनिया की केलकै? रिसीव कऽ लेलकै। अब हम काटि देबै से हेतै? किनो नहि हेतै। ताहि दुआरे बात झाँपिके आब चलै पड़त, हमरा इज्जत बचाइए के चलै पड़त। की करियै? कते अपन इज्जत के खिल्ली उड़ाउ से बढ़िआँ हैत ना? ताहि दुआरे अरे ककरो धियापुता जन्मायल रहै, लेकिन पप्पा पप्पा तऽ हमरे कहतै ने यौ? आँय, ओनाहितो बान्हल घर आ जन्मायल धियापुता नसीबेवलाके मिलै छै, उएह नसीबवला हम छी।